आइ मोन हमरा जरि गेल। कतौ बाट में टेम्पू भेटलै, ई दुनू करिकवा करिकिया जे है से एक उखड़ा से मेकअपे करतै दुनू प्राणी। ये तखनिये से कहै छियै, नहि सुनै छी। एकरा दुनू के तऽ बच्चा पर ध्याने टा नहि रहै छै, तऽ की बच्चा करतै? देखै नहि छियै, डॉक्टर ताहि दुआरे लग तऽ कहलियै जाइ छै, भौजी भोर संगे जाइ भिनसर छियै आइ झाड़तै डॉक्टरो के। ये जल्दी आबू ना, डॉक्टर उठि जेतै तब जेबै यहाँ से बैठै ला। तरीका से कहूँ धरफड़ के ये डॉक्टर साहब, दवाई दियौ बच्चा के। देखियौ तऽ पुर्जा सब कतेक आइ देना छै। 6 महीना से दवाई खाइ छै बच्चा, ठीक नहि भेलै। निमोनिया भए गेल छै कि टाइफाइड भए गेल छै कि दमा भेल छै, से देखियौ ने। ए, हमला तऽ बुझाइ छै बच्चा के निमोनिया नहि, अहीं के निमोनिया भए गेल यऽ। ये अहीं के खांसी बीमारी धऽ लेत। बड़ा लगैने छी कंठ में, बच्चा के भिरेबै तब ने जानबै। बच्चा के भिरेबै? सूट करे है के आर कथी के दवाई दै छै बच्चा के? दवाई नहि सूट करे है है। हटा ये नियाबा। हम कंपाउंडर, कंपाउंडर। भौजी के बजऽ दियौ, भौजी के अहाँ पुता सुनत। देखियौ ने, बच्चा एखन गइल झाड़ि बजे झूड़ि दै मार छै। भए गेलै। हैया ई लिअ पुर्जा। गइल लिअ भौजी, देखियौ तऽ। ई कथी के पुर्जा छै एते जे देने छी एते एते? जांच वाला पुर्जा हेलौ ने, देखै छियै। ढौआ ठकै है मोटका मर्दावा रे। ए, घोड़े पर चढ़ल छै, कनि हटि भए के बात करू ने। घोड़ा पर नहि चढ़बै तऽ हाथी पर चढ़ि के बात करियौ। अहाँ तऽ बीपी चेक कए देब। हाथी वाला हमरा नहि छै बीपी हाई, तू अपन बीपी कंट्रोल कऽ के राख। तऽ गगला चेक करबै। बच्चा के कर। बच्चा के ऐं पहला my बाप खाय लए नहि दे। हँ, हाँ, हमरा नहि। मुँह दिसन टुकुर टुकुर नहि ताकै छी। अहीं खिबै छियै। अहीं के दवाई खाय के हमर बेटी तऽ सुखा गेल गा, आ कनि खाय लए नहि दै छियै। अच्छा, मलेमास छलै ने, ताहि दुआरे सुखा गेल। आब हाँ, भऽ ये गेल। मलेमास में सुखा जाए, हाथिया में फुला जाए है। हाँ, ए बाप हाथिया के में हम हाथिया लोग में। नहीं देख रहे हमरा टुकुर टुकुर ताकै छी हैं। ये धिया पुता छै, अहाँके दिमाग नहि अहाँ है। ताकै छियै तब ने ओ ताकै छै। ओ नाकै हेलो। केना के पढ़ि लिख हाँ। के डॉक्टर बनि गेलै। अगला जे छै अपना के ई डॉक्टर साहब के बजाओ, अगला इलाज करो। हमला बुझाए हां ए बच्चा के ठीक छै, लेकिन अगला माइए बाप के गलबल छै। ये देखियौ ये कोन डॉक्टर छै, मारू ने भौजी ये। अहीं पुता सुनऽ जेतै। नहीं है के ओते है ने, सुनो, आ ओते दिन से कहै छै 6 महीना अगला तऽ टीबी भए गेल यऽ। टीबी। हँ, ताहि टीबी दुआरे कैंसर दमा ऊपर दमा यहाँ के हाथ बच्चा के टीबी भेलै ये। टीबी भए गेल छै, ताहि दुआरे अहाँके 6 महीना और दौड़ दौड़ऽ पड़त। ऐ। एक साल भरि गोटी खाय पड़त। हाँ, डॉक्टर साहब, रिपोर्टो में देखू। ऐ, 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 डॉक्टर अहाँ से मिला के नहि बुझै छियै, अइरे गइरे में खून खैरे। डॉक्टर के बताउ। ए डॉक्टर साहब, ए ए, लेकिन नीक भेल अहाँ घर में टीबी भए गेल। हाथी वाला अकरो रे। पकड़ि लेतै, इहो देखैत रहतै। झगड़ा लड़ाई नहि। डॉक्टर साहब, अहाँ अथिन तऽ अगला घर में टीबी भए गेलै। तू कोन कोन चैनल पकड़ै देखियौ एकरा बीमारी बच्चा के की होइ छै। हाथी वाला कहीं पर नहि। ओहिसँ पहिले कहने छलियै डॉक्टर साहब, ओकरा एक साल दवाइ खा पड़तै, टीबी भए गेल छै। हँ। डॉक्टर साहब झूठ नहि बाजतै। अहाँ दुनू फटर फटर ठीक छै, जाँच करबै ने करऽ दिअ, चमचा जाँच करऽ सब दिअ। तऽ देव कला पकड़ कऽ चीर कऽ। ले, ठीके छै डॉक्टर साहब, देखै छी से। हम तऽ आगू से चेक करै छलियै। ए, मुँह खोल दो, हमरा मुँह दिसन ताकि दे। मुँह तोरा पढ़ि लिख लगा के डॉक्टर पढ़ दियौ। बनतियै तब ने देखै छियै, तब तऽ ठकै छै। मुँह भौजी तऽ नहि नीक नहि एतै, छौ। सब सकत देतियै। ठीक छै। चुप। ठीक छै, ठीक छै। चुप। ठीक यऽ, बच्चा तऽ ठीक यऽ, की होइ छै? बच्चा ठीक छै तऽ अहाँके स्टाफ और किया कहै टीबी भए गेल छै तऽ ई भए गेल छै? कम्पाउंडर साहब छै, कम्पाउंडर साहब। कंपाउंडर तऽ एहन के समझा के अच्छा, ठीक, राखू ठीक से छै, कह ठीक दै छै। छी। ए, मैट्रिक में हम 4 बेर फेल भेलियै। आ तोहर बाउ 7 बेर फेल रहौ भेल। तू अथी मास्टर नहीं छलियै हमरा बाप के स्कूल का गई? तोरा बाउ के नहीं छलै मास्टर, नी तोहर छी। कम्पाउंडर साहब। ए, एक सर। ए सर। दवाई लिख दै छी, दवाई लऽ लिअ खुद। एहि पर लिखू ने सर, ए पुर्जा पर लिखू ने। ठीक, एहि पर लिखू। हँ, ठीक। हैं? डॉक्टर के तऽ अपने दिमाग के स्थिति कम ऐं। बुझाइ। हमरा जे कहली से चलतौ, डॉक्टर साहब के कहली तो पूछ जाए। तब की हेतै? हाँ, दवाई देबै। ठीक छै। बाजा के लिमिट राखियो से कह दै छी। दवाई दऽ दियौ हिनका। हँ। ठीक छै। डॉक्टर साहब, कफ सिरपो लिख दियौ। लिख खोखी दियौ, होइए लिख ना? दियौ, लिख दियौ। ये यहाँ के निकल दमा छै, ठीक भेल ये भऽ ना जेतै, ठीक भऽ तऽ लऽ लिअ चाय के। ठीक भऽ जेतै। से ने तो जे छै ने टीबी भए जेतै तऽ कफ हेबे करतै ने। हाँ। ये बेसी ना बाजू जे देखै है छियै ई सब केना टीटी जकाँ अरे, टा टा करै दे छै। दवाई। भौजी। दवाई हिनका दऽ दियौ। दवाई दे आलो। भौजी, आइ नहि एतियै तऽ ई सब दवाई देतियै निका। अहाँ आ एलियै ई भौजी दवाई तब खियाबू झाड़लियै। ने यहाँ, आ नहि जे ठीक भेलै तऽ सबके जिला में ढोका दै छी कहानी। हँ, तब ई टा टा बजैत रहतै। अगला जे छै दिन में 3 बेर आ भोर। ई दवाई दै छै एक बेर कि तीन बेर? दिन में 3 बेर, एक बेर भोर का, दोपहर का, एगो साँझ में, आ ई रात में 4 बेर। ई सेफी टाइस सिरप छै त ई 3 बेर नहीं देतै, 2 बेर देतै। ले पातमन ई त मोगी पलल बुझे जो थकबै केना ले। कथी बाजै छी? नहि कहलियै दवाइ नीके दै छियै। गुदुर गुदुर करै छै भौजी ये, देखै छियै? हम कहलियै कम ई छै एलसी जेल, एक बारी देतै दिन भर में 5 ml। ए तोर बाप पढ़ल छल? आ नहि, तोहर बाप पढ़ल छलो। हमर बाप बाप नहि कहियो छोरा से कह दै छियो, कलम लगा कर के के चीर चेन देबो। लगा, चेन लगा करा। अइया हमरा तो नहि मास्टर तऽ तू चिन्हने मास्टर छी। लगा ना। ए बैग ले। नहियो लिखबी तैयो हम दवाई खुआ देबै, हमरा तऽ पते नहि रहै छै अपना बच्चा ताहि के। दुआरे आइ भौजी के दए के गेलियै हम। अकर दाम जो बाउ कहियो स्कूल के मुँहे नहि देखल थकैत छौड़ा। रहै छै, थकैत रहै छै। 40 रुपया। रुक ना, ए तू नहीं जोड़ लिया, रुक ना। तू जोड़बही की एक हम सौ तोरा चालीस। जोड़ा दै छी। 40 40 एक सौ 40 510 690। बाप चलबै छै एकर बस, देखियौ भौजी। अपना से जोड़ू। हम तोरा देखी ना पांती पाती दगा दै छियौ। हैं? ले पानी में से दे। आइ रुकू ना, दवाई कथी के भेलै? हिसाब की केलियै ए अहाँ सब? दवाई हिसाब कर दियौ, ओहि पर लिखल छै, हमर भौजी पढ़ल लिखल छै, लए के एलियै हम। अहाँ आर गाय 6 महीना से ठकि रहल छी हमरा दुनू हम आबै प्राणी के। हमला लेटरिंग ले। लेटरिंग नहि छोड़ा देबै भौजी, अहाँ दाम जोड़ू तऽ। से कहि दै छी, रुक जा के अबै। दबाई से दे दियो ना। ले। हमला लेटरिंग ले लू। वएह लेटरिंग नहि खिया देबै भौजी, ओना सब फटा है। आइ बत्ती बा। पकड़ो कनी हमरा, भाना आइ एलियै अहाँ। लिअ फटहा राखि लिअ, ई सब बड़ फटर आ फटर। एकरा हगा के बात वएह ना खिया देबै, दै छै हम। 690? हाँ। हाँ लिअ, ओतऽ लिखै छी 690। आ रुकू, आब हमर हिसाब देखियौ कतऽ से होइ छै। जमा हिसाब बाप होइए गो। तऽ तब पैसा पैसा लेम तब दोसर गो के दवाई निकालै छी। 340 भेलै, मार तऽ 2 चमेटा के दुनू के। 340 ए। के 1010 कहै छली, तोहर बाप चलेने छौ बस। नहि, अच्छा से पकड़ि ना। पकड़ि 6 महीना से तारीख ले आबै छौ, ए, थू ना। दवाई ले आबै छौ हम। 340 नहि छलै ई तऽ। देखिए तऽ नहि छलै तऽ एहिमे जोड़। हम मोहल मांगे छलियै, मोहल 690। मोहर भारू हम कहै छलियै 6 महीना से किया ई ठकली किया हमरा? छै? आइ जे ठकली मोहर 6 भारू महीना से की हमरा किया? हम हमर ठकलियै। बच्चा मरि जेतियै आ भौजी जे नहि एतियै मरि तब? जेतियै तऽ बोलते किया? दवाई गरीब आदमी पंजाब मंदिर आ दिल्ली खटि कऽ आबै छै, तो एहिठाम लुटै छी। ए सुन सुन ना, हम जे छै मोहल पैसा कहने लियो 690, ओकरा कहीं तऽ भालू। सुनो सुनो, जाले तक दवाई खेते बच्चा, हाँ। जाले तक नहीं ठीक हेतै तऽ तू आर बहुते लूटल ही, बुझली ना? फ्री में बच्चा के दवाई हेतै, बुझली? चल ले जा, क्या ले, अकरो पैसा नहि देबै भौजी, चलू। चलू। ए अच्छा आ नहि फेर ठीक आइ आइ जे केलही तऽ चमड़ा छोड़ा देबो। हमला बाड़ी में कोनो उपजै छै? बाड़ी में ए तखन से धारा आ पैखाना लगै छलो, अखनी कतऽ चलि गेलो। चलू भौजी, चलू। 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 आइ के बाद जे एतौ चिन्ह ठीक लिअ हमरा दवाई भौजी के। नहि देलियै, तब देखाबै छी। चल पैसा लिअ। ए, पैसा ला। पैसा मांगबी तऽ सटका खचबो। ए पैसा तोहर बाप देखनो बेसी। ए पतलकी के जे छै ना छोलबै ने, लिखे के लिए एकटा बिको चूल तऽ 5 गो लिख देबै, गर्मी में मोल जेतै। आब तोहर दरमाहा मतलब कटतो तोहर पैसा। अरे बाप गे, तोहर कटि जेतो टाका। हम ले मजा। 690 टका छलो ना, सर के कहबै 690 टका छै, तोरा में से काटि लेतो। हम ले मजा। हाँ, 690 टका तोरा में से कटि दै छियौ। गाय गोरी की तोरा नीक नहीं आता गाय, बोले बोल दुकान पर झोल क्या देली गे। नमस्कार दर्शक महानुभाव, जे देश विदेश में छी सबके ई हम संदेश दे रहल छी नाटक के माध्यम से जे अपना अपना परिवार में ई जानकारी दऽ देबै। जतऽ योग्य जानकार आदमी जे छै बैठल, हुनका लऽ जाकऽ अपना बच्चा सबके इलाज करायब और सही इलाज करायब। आइ एकटा हमरा समाजमे ई सब चीज चलि रहल छै जे जानकारी नहि रहल, लेकिन ओकर इलाज ओ शुरू कऽ देलक। यदि खाँसीके इलाज करै लए ओ नहि जानै छै तऽ ओकरा नहि करैके चाही, सलाह दैके छै जे अहाँ दोसर जगह चलि जाउ। सभक बीमारीके इलाज एके गोरे करतै सम्भव नहि छै। एहि दुआरे उचित 5 के 25 नहि लिअ, अहाँ अपना पैसाके चक्करमे सब बीमारीके इलाज करै छी, ई बड़ी दुखद गप छै। एहि दुआरे अपना समाजमे एहन तरहके बात नहि होइके चाही। जे जानकारी यऽ ओ उचित दवाइ दियौ, सही लिअ। आओर अपना समाजमे एकटा अहाँ सब डॉक्टर तऽ भगवानक रूप होइ छै, अहाँ सब समाजके लेल बहुत बड़ा योगदान रखै छी, एहि दुआरे संदेश दियौ। धन्यवाद।